भऽ गेल तैयार? भऽ गेल, सब सामान भऽ गेल। जैकेट धऽ देने छी, बढ़िया जकाँ जा। हम कोनो विदेश जा रहल छियै जहाँ एना करै छियै? हम तऽ काठमांडू जा रहल छी, शरम करा के आ फेर आबि जायब। हम काठमांडू जाइ छियै तहाँ एना कनै छियै, कहूँ विदेश जेबै तब तऽ अहाँ हमरा जाइयो नहि देबै। ये अहाँ बिना हमरा नहि निमन लगतै, नहि जेबै तऽ नहि होतै। कैला ने अहाँ बात बुझै छी? शरम जे नहि करेबै तऽ विदेश तऽ जाइयो ले नहि मिलतै ने। ओ तऽ नहि कराउ ने शरम, नहि जाउ ने विदेश। केहन बात करै छी अहाँ? नहि जेबै विदेश तऽ केना हेतै कहू तऽ? बुढ़ौआ कमा के नहि रखबै, काल्हि भने धिया पुता हेतै तकरा सबके की कहबै, की खिएबै? ये जहिया हम छोट रहियै तहिया हमर मम्मी पापा हमरा छोड़ि कऽ चलि गेलै छोटेमे। छोटेसँ हम बहुते दुख काटने छी, सब दिन अकेले रहल छी, आ आइ अहूँ छोड़ि कऽ जाइ छी हमरा। ए पागल, हम जा नहि रहल छी। हम शरम करा के आ जेहने शरम वाला काम भऽ जेतै हम तुरंत 2-3 दिन में फिर तऽ आबि जेबै ने। आ चिंता नहि करू, आ हम जाइ छी ने काठमांडू से अहाँ खातिर हम सनेस लऽ के आयब। नहि लै छी हम कोनो सनेस तने, जाउ खाली आ जल्दी चलि आयब, आ हमरा फोन करैत रहब टाइम टाइम पर। बाबा ठीक छै, हम अहाँके घंटे घंटा फोन करब, बुझलियै ने? आ हम पुगते मात्र अहाँके जानकारी कऽ देब, आ काम जेहने हेतै तेहने हम चाट से चलि एबै, हेतै ने? आब तऽ हँसू, नीक से रहब, ल बढ़िया जकाँ रहब, सवेरे खाना उना बना के खा के रूम सूम नीक से लगा के रहब। हम लिअ तऽ। बढ़िया देखा रहल टाइम अच्छा से है। खाए। हे भगवान, हमर घर वाला जे काम से गेल है से निमने निमने भऽ जाए। ये है नया आदमी, अकेला आयल हमरा अंगना में। कहलियै केकरे खोज छथिन? कहलियै मेजमान नहि छै। कहलियै कोन मेजमान के खोज छथिन? रामू मेजमान, जकर घर छी से कतऽ छै? ए, घरे नहीं है अपने। के है ई कनिया? पहिले तऽ नहि देखने छलियै, के भऽ सकै छै? हम नहि चिन्हलियै हिनका, ई के होती ओकर? ए रामू जे छै ने, हाँ, से हमर मेजमान लगतै, दुलारी के पर। ए बाबू, गोर लगै छी। बौआ, हम तोरा नहि चिन्ह लिअ। बाबू, हम हिनकर बेटिए भेलियै आ एकर छोटकी कनिया। छोटकी कनिया गेल छै कतऽ अपना? बाबू, ओकरा कनि काम छलै ने तऽ ओ काठमांडू गेल है। बाबू बैठथिन ने, हम चाय ताय बना दै छियै। नहि बौआ, भऽ गेलै, हमरा जाय पड़तै, कभी कामो रहै। सोचलियै आयल छी तऽ कनि भेंट मुलाकात कऽ लै छी, एना नहि छै। ठीके छै, ले। बाबू, ई हमरा बेटी नहि मानै छथिन। बौआ, तेहन कोनो बात नहि छै, हम दोसर दिन आयब, अखन हमरा जाय दिअ। बाबू, अभी कहिया अयती नहि अयती, आइले है तऽ कम से कम हमर हाथ के चाय तऽ पी लो। नहि बौआ, दोसरो काज सब छै, ताहि दुआरे हमरा जेनाइ बड़ी जरूरी छै। ले, नीक से रहिए बौआ। अभी जाके रह बाबू। हेतै, खुश रह, भगवान सब दिन एहिना तोरा सबके खुशी रख। ककर फोन? हेलो, के दुलारी? आब कोन काम हो तोरा हमरा से? अच्छा, तू हमरा बलि के बकरा बनेली ने? नहीं नहीं, तू बलि के बकरा बनेली हमरा। शरम अबे तू हमरा। हाँ, शरम अबे तोरा देख के हमरा, शरम। तोरा उजरे बात करे के मन नहीं करे, कैला कि तू हमरा यूज कर ली। ए तू चुप, बुझली ने? अरे हम तोरा बारे में वही दिन बुझ गेलियो, तोरा बढ़िया जगह छीन लेलियो। जब तू अपन ओते बढ़िया घर वाला के जे तोरा लागी विदेश गेल छलै, तोरा लागी तोर सपना पूरा करे के लागी, ओकरा तू छोड़ि देली, हमरा जोरे भागि गेली, तो हम तो तोरा लागी एकटा छोटका आशिक छली। हमरा सब तोरा लाखों करोड़, बुझली ने? केस हमरा पर, हमरा पर करबी केस? चल कले तोरा सन सन केस नहीं हमरा एहि अगिलका जेबिये में रहे, बुझली ने? बढ़िया भेलै कि तोरा सन सन आदमी से हम छुटकारा मिले। तोरा सन सन छौरी, छौरी ने मौगी, मौगी ए बापा भाई बुआ रहल। अभियो तो फोन कऽ के कही, अरे तऽ मीन होले कि हम दोसरो को जुड़े भाई। कथी? हम नहीं, तू तू हमरा अपन प्रेम के जाल में फंसेले। वो तो सही समय में ना हम तोहर रंग देख ले। आई दिन के बाद हमरा फोन नहीं करे, राख फोन। छोड़ू ना यार, के रहे नहीं रहे छोड़ू। नहीं हमरा कहू के छै। छोड़ू ना, गोटे कथी अहाँ ओहि बात सब फरियाबै छी, ओते टेंशन नहीं लो, बुझले ने? नहीं हमरा कहू, अहाँ टेंशन लै छी, हमरा नहीं कहै छी। ये के रहता है? दुलारी रहे। कथी कहै छै? कथी कहते? उ कहै छलै बोलू एक बोलू केस तेस करबो बोले एना ओना फलना चिलना बहुते रंग के बात बोलै छलै की? हे छोड़ू बच्चा, नहि किछो करऽ सकै, हम छी ने अहाँके साथ। हटू पानी। अच्छा रुकू, हम चला दै छी कतौ। ना भौजी, मेरा विदेश जाइए। हाँ बौआ कहू ना। अकेले केना रहबै? ये बौआ सब दिन घरे में रहला से थोड़े न होतै, कमाहू पड़ली ने। ये बौआ जाइ छी, लेट होई हमरा। जा भौजी जा। की भेलै? केला ने मुंह लटकेने छै। कथी होता है कि तोरे कारण से ना सब चीज होए है। नहीं तू चाह बस दी तो नहीं दीदी भेजती है ना। मतलब हम ओकरा खाली भागि जो हैं? वो अपने करने से भगले। के के कर? कतौ जा छलो बेर त समझाबी छलो एको बेर से बेटी एना अकेला करी छे। रे कथी हम मन बढ़ेली हैं? कते बढ़िया घर देख के सारा चीज बढ़िया खोज के आ तब ओकरा हम बियाह शादी क देली। हम की जाने गेली जे एहन भ जेतै हैं? एकटा बात सुन ला। कथी? अगर हमरा नजर के सामने में कहियो त चलि एलो ने, बुट्टी बुट्टी काटि देबो ओकरा हम। देखी हे, बेसी मन के नहीं बढ़ा, बुझली कि नहीं? कथी मन के बढ़े दियो? उ केलकै अपन उ जानते, बुझला कि नहीं? तू चुपचाप घर में बैठल रह। तू जत्ता मिलतो ओकरा ओतही कटबो, तू बेसी नहीं बुझा के दै छियो। कथी बजली? तू हमरा से जवान लड़ेबी अखने? एगो त तेहने भ गेलू, अब तू से चाहै छा? काट के गाड़ि देबो, बुझला कि नहीं? बेसी नम्हारे नहीं कर, चुपचाप टांग हाथ समझ आ घर पर रह। जा ना, जे करे के छौ से करबे कर ना। एहने केला त बेटी रहलो, कुछ दिन हमहूँ भागि जेबो त लैते रहै छी। अपना मन से एको बारी फोनो नहीं करी कि हम पुग गेली नहीं पुगली। हम करिए कि क्या खाल छोड़ दिए बोल दै छियै बाजी। हेलो, पुग गेलियै? केना छियै? केना छी से छोड़, आ पुग गेली तऽ अहाँके फोन नहीं करे के चाही हमरा में। ए देखू ना, आता रात कहलियै फोन करबै, अरे गाड़ी में लागल छलियै से कहि नहि सकलियै। हाँ हाँ, अहाँके तऽ हमरा बारे में कनिको सोचेबे नहीं करी हब, केना फोन करबै? नहीं से बात नहीं छै, पिताजी केना छी अहाँ कहू तऽ? नहीं बढ़िया छी, अहाँके बहुते याद अबी हब। याद तऽ हमरो अबैया, लेकिन की करू, शरम के काम नहि करेबै सेहो नहि हेतै, काम तऽ करबऽ पड़तै। अहाँ केना छियै? हमहूँ बहुत बढ़िया छी, देखै छी काम खतम तऽ भेल नहि छै, काम खतम कऽ के तकर बाद हम आबि जायब, जल्दी आयब। बहुते आ चिंता नहि करू, खाना उना समय पर खा लेब, समय से हम सुतब। अहाँ बिना हमरा खाइयो के नहि मन करैत रहै। पागल नहि खेबै तऽ केना हेतै, खाइ तऽ पड़तै ने। खाना उना खायब, आराम से रेस्ट करब, बुझलियै? जल्दी आबि जायब। बहुते। आब तैयो कते दिन टाइम लागत अहाँके? देखियौ ने काम भऽ जेतै ऐसे काल्हि तकमे, काल्हि साँझेके गाड़ी पकड़ि लेब, नहि तऽ भऽ सकैए तऽ परसू तक आबि जायब। जल्दी आबऽ के कोशिश करब की। अच्छा होतै, लू तऽ राखू तऽ। यानी सुनू ने, एगो बात कहऽ के अहाँके तऽ। फेर कोन बात रहि गेल, कहू तऽ। अहाँके फोन काटला कते हतार लागल से कहू तऽ। नहि तऽ तोरे कामो करऽ जाय पड़लै ने, कहू ने। अहाँके घरवाली नहि छल पहिले की? के? गुलारी। गुलारी? हँ, अहाँके जाइते नहि ओकर बाबू आयल छलै अपना घर। ओकर बाप आयल? हँ। से तऽ नहि मालूम, हमरा नहि कहलकै ओ चीज, लेकिन आयल छलै। हम गेल छलियै पानि आनऽ कल पर, तखन आबि कऽ छलै बैठल। घर पर आयल छलै? हँ, आओर अहाँके खोजबो करै छल। खैर छोड़ू, ओकरा सबसँ हमरा कोनो मतलब नहि, ओकरा सबसँ हमरा कोनो रिश्ता नाता रहिए नहि गेलै। ओकर बारेमे सोचबे नहि करू, एकदम अहाँ निश्चिन्त भऽ कऽ घर पर शान्त। होतै। सब बढ़िआँ ने? हँ। एते हम फ्री भऽ जायब तऽ साँझ होइत। आ साँझे फोन करबे करब, कहि दै छियै। अच्छा। होतै, आ अहूँ बढ़िआँ जकाँ रहब की। अच्छा, बाय, रखै छी। होतै, बाय। कहिया अयतै? ओकरा बिना तऽ हमरा एक रत्ती नहि मोन लगै घरमे, जेना लगै हम अकेले छियै ओते बड़का दुनिआँमे।